एआई के इस्तेमाल तऽ केले, लेकिन अपन कनिया एते तोरा खराब भऽ गेलो कि तू अपन कनिया के बानर बना देलही। नमस्कार, प्रणाम, केहन छी अहाँ सब? आशा करै छी बहुत नीक, बहुत मस्त, बहुत स्वस्थ है और भेनाइ बहुत जरूरी छै। फिलहाल हम बता दी, हम ओ झुगली बुगली के चक्कर में वीडियो बनबै वाला नहि छलहुँ, लेकिन हम आइ एगो एहन चीज देख लेलहुँ हैं जे हमरा वीडियो बनबै के मोन भऽ गेल। हौ बाबू, ओकर मतलब कनिया संगे फोटोए घिचेलकै तऽ ओकरा कनिया के मतलब कनिया अपन फोटो के कन्वर्ट कऽ लैते झुगली बुगली में। की कन्वर्ट तऽ केलकै, कनि देखियौ कथी में कन्वर्ट केलकै, स्क्रीन पर देखाइत हैत। बताओ, एहनो एहनो जानवर सब छै भाई। तू एआई के इस्तेमाल तऽ केले, लेकिन अपन कनिया एते तोरा खराब भऽ गेलो कि तू अपन कनिया के बानर बना देलही। मतलब ई सब एगो तऽ ई स्टाइल जे एलैया, ककरो मुँह मिलै नहि छै, आ जे मिलबो केलै तऽ एहन संगे मुँह मिलेलकैया ई सब जकर जवाब नहि छै। बताउ, एहनो एहनो आदमी सब छै यार। केहन मतलब तोहर की सोच छौ यार? अपन कनिया के अपन चल भाई, तू की जेबे केल, मतलब ओहन केबे केला तऽ कनिया के फोटो हटा देती। नहि, कनियो के फोटो देने छै। हौ बाबू, मतलब हद छै यार, इंसान किछु कऽ सकैया। केहन लोक छी यार। आ तोरा लगी वीडियो पहुँच जाओ, जब एहन काज केने छै ने तू, तऽ तोरा लगी वीडियो पहुँच जाओ। कम से कम तोरा अपनो में तऽ खराब लागो, कनिया के बानर बना देली यार। अजीब छै हरकत। आ कनियो बड़ सुन्दर। हाँ, लगबो लगाउ ने, कोनो बात नहि, फेसबुक पर पोस्ट कऽ दियौ ने, कोनो दिक्कत नहि छै। कनि अहूँ तऽ समझैतियै महारानी। बात तऽ सही है। कि नहि, एहन दौड़ा काज नहि पड़ता है। करू। गजब छै यार। अहाँ सबके केहन लागल, जरूर हमरा बतायब। ई फोटो देख कऽ हँसी आयल कि नहि, सेहो बतायब। हमरा तऽ बड्ड हँसी आयल छलै। हम जहन देखने छलियै तऽ कहलियै कि एहिपर आब वीडियो बनायल जाय। हमरा रहल नहि जायत, हमरा रहल नहि गेलै, ठीके कहै छी, तहन हम बनेलहुँ हेँ वीडियो। चलू, अगला वीडियोमे मिलै छै कोनो एहने फनी टॉपिक लऽ कऽ। ताबे तक नमस्कार, प्रणाम, अपन ख्याल राखब। जय मिथिला, जय मैथिली, बाय बाय।